आइ मुन्नी घरे जे लऽ के एली अहाँके भैया देखती तऽ कथी कहते यौ अहाँ पुलिसो भऽ के कते डरै छी भैया घर में नहीं है बाहर गेल है तब अहाँ के बोलेली यौ भैया नहीं घरे आ भाभी तऽ घरे में है ने आ उ जे बुझत तऽ भैया के नहीं कहि दे ये उ बुझे के करते कथी एहि घर में ओकर कोन वैल्यू है आ भैया ओकर बात पतियेते हमर बात नहीं पतिया के जय मुन्नी एगो बात कहू कथी लेकिन हमरा एहि लए बड़ डर लगे देखो हम छी ना अहाँ के साथ अहाँ के एक रत्ती डरे के जरूरत नहीं पड़ते हम छी नहीं हम सबके हैंडल कर लेबै ओके आये मुन्नी ई कथी के बात भऽ रहल है अकेले में एकरा केना छी बजैने कथी भेल ग आयल है तऽ अहाँ के कोनो दिक्कत आइए एहिमे दिक्कत के कोनो बात न है लेकिन एकटा बात कहू तऽ अहाँ घर अंगना में कोई नहीं ना अहाँके भैया हवा नहीं हम छलियै आ ई एकरा बजा के जे बतियाइ छी अहाँ हाथ से पकड़ै छी तऽ नीक बात करै छी अहाँ देखू भाभी हम नीक करू चाहे खराब करू हम दुनू कोई प्यार करै छी एक दोसर से अहाँ हमरा बीच में दरार बने के कोशिश नहीं करू बुझलियै अहाँ से तऽ मुंह लगनाइए बेकार कि हम तऽ नाक कान कटबऽ पर तऽ उतरि गेले छी आ यौ एकटा बात अहाँ कहू तऽ अहूँके दिमाग नहि हब एक दोस्त के जे पीठ पीछे छुरा घोंपै छियै कनिको दिमाग नहि हब अहाँके बुद्धि नामके चीज नहि हब केकरो घर अंगना में आबि कऽ दोसर बहिन पर हाथ टांग पकड़ी से बड़ नीक लगैए एकरा जाओ ऐसा देखियौ भाभी इहो हमरा पसन्द करी हमहूँ एकरा पसन्द करै छी ताहिमे गलत कथी कहू तऽ ये अहाँ तऽ चुप्पे रहू भाभी कहै छी हमरा नहि कहू अहाँ भाभी एकटा चीज कहू तऽ अहाँ ओ अहाँके दोस्तके बहिन ही नहि आ दोस्तके बहिनके साथ अहाँ कहै छी हम प्यार मोहब्बत करै छी दोस्तके बहिन के होत अहाँके अहाँके बहिन नहि होत जेहा से बजी हब देखियौ भाभी अहाँ औकात से बेसिए बाजै छी अहाँके किछो कहै के हबे ने तऽ हमरा कहियौ हमरा बॉयफ्रेंड के बारे में अहाँ एक शब्द बजलियै ने तऽ अहाँके जुआन पकड़ि कऽ काटि लेब हम कहि देलियै बेस्ती बात करबेला हमरा ले ले हम अहाँके कहै छली ने हम नहि जायब घरे देखियौ मुन्नी जिंदगी में आइ दिन से अहाँके घरे नहि आयब से बात याद राखि लेब ए जाओ यौ जाओ सुनू ऐसे ना यौ हम कहाँ कतऽ से चलि अबै घरे आइए एकटा बात कहूँ तऽ अहाँ एना कर छी तऽ नीक लगे नीक जकाँ तऽ नहि होत तोरा बड़ नीक लगे हाँ तू हमरा दुनू के बीच में एलिए कथी ले तू कथी चाहे छै हमर लाइफ खराब भ जाए हमर बॉयफ्रेंड हमर साथ दिए ले छोड़ दे से चाहे छै अहाँके नीक बात कहै छी तऽ खराब लगे आब दियौ आइ अहाँ अपना भैया के तब अहाँके सबटा कारखाना बतायब बेसी अहाँ बहसि गेल छियै ए, तू भैया के कहबी भैया कहे के लागी तोरा घर में रहना जरूरी छो आ हम तोरा रहे नहीं देबै घर में तो तू कहबी केना के आइए अपना भाई ले तऽ रहै छी बड़ सती सावित्री बनित के हम पढ़ै लिखै छी इहे पढ़ाई है घर में छोरा मर्दा सबके बोला बोला का कोनो छौरा मर्दवा नहीं ओकरा से हम प्यार करै छी बुझलियै ओकरा से हम शादी करबै ये प्यार करै छी कहा दना प्यार गेलै यहाँ भार में चुप चुप ना हमरा बेसी जमान नहीं चला कह दे ना निकल तू हमरा अंगना से निकल नहीं निकलबी हम कल निकल तोर बाप के हां बाप तोर दहेज में देने हां हैं कह देली नहीं छोड़ो हमरा एहि घर में हमर कोनो अधिकार है कि नहीं है कोनो अधिकार नहीं हो जब हमर भैया तोरा कोनो अधिकार नहीं दे रहल हो तो तोरा घर में रहने कोनो अधिकार नहीं हो हम कहली नहीं हम नहीं जात नहीं जाब। अपने में नहा नहीं जबाय हैं अपने में नहा नहीं जबाय हैं चल उठो उठो ना हम कहली ना हमरा उठो ना कहली ना उठो ना चल चल निकल निकल हम कथी कहली आगे से हमरा घर से भगाओ निकल अच्छा निकल ना निकल हमरा घर से नहीं निकलना निकल अरे घर में तोरा कोनो अधिकार नहीं छो बुझली तू ना बेसी हमरा कपार पर चढ़ गेली कपार पर चढ़ गेली आ तोरा हम अपन कपार पर चढ़ा नहीं देबो चल चल निकल आबे हब हमरा सिखाब बुद्धि बाट आबे जेना हमरा बुद्धिए नहीं है हमरा दुनू कोई के बीच में आबे है काट बने के लागी हमरे नाम है मुन्नी उखाड़ के नहीं फेंक देली तो फेर कैला दमकल वाला के कहै छियै तऽ हथौड़ी भट भटबै छै आ हमर खेत पटाइए नहि दै छै केकर पटबै छै नहि पटबै छै समझेली एहिठाम कथी जाइ छै मनवा के बैसल खेत दिशा गेल छलियै धानके देखऽ जे खेतमे पानि है कि नहि आ कथी कहू समझी मोने नहि लगै है कथूमे जेना मोन उड़ी बिड़ी नहि भऽ जाए तेना जा तऽ एहन बात है तो हॉस्पिटल जाकर चेक तेक करा लीती दवाई तवाई ल लीती दवाई खायवला बात नहि है समझी काजलके बारेमे नहि निमन नहि निमन सपना सब देखै छी आ फोन करै छियै तऽ बातो नहि नीकसँ होइ हबे ओही दुआरे ओकरे चिन्तासँ हमरा मोन केना ने केना होइ। सपनामे देखलियै ने, तऽ सपना कोनो साँच होइ छै? हठोड़ी अहाँके ओकर ध्यान रहैए ने, ताहि दुआरे अहाँ सपनामे देखलियै। आ ओते चिन्ता करैके बात नहि। जहियासँ ससुरा गेलैए तहियासँ नीकसँ कहियो बातो नहि हमरासँ कैलक। आब कथी है ओकरा समस्या नहि है तऽ कनिका कहती तब ने बुझबै। देखू, एहि सबके अहाँ चिन्ता नहि करू, बुझलियै? आब जे एकर हाथ पकड़ने है ओ सोचतै ने। आ काजलो तऽ कहने है जे हम जब करब तऽ ओकरेसँ करब, ताहिमे अहाँके चिन्ता करैके कोन बात है से कहू। समझिए, एक दिना कनिका जाउ ने अपने देखैती काजलके, सब चीज बुझि सुझि जैतियै। हम केना जाउ? देखै छियै हमर घरोवाली भागिए गेलै, बेटो बाहरे चलि गेलै, असगरिते हम छी। ठीके छै, कहियो फुर्सत होत ने तऽ हम काजल बा देखियौ या आयल काजल। काजल मौसी। काजल, तू असगरिते एना कतऽ? तोरा से भेटला छलै बहुते दिन भऽ गेल, ओहि दुआरे तोरा से भेंट करै एलियौ। तऽ नहि कोनो समाद नहि खबर, आ अकेले एना कऽ अयलै गे, जेना बुझाइ छै भागि पर आके आयल। कुछो भेलौ तोरा के? नहि कोनो बात है मौसी, तोरा से भेंट करे नहि आबि सकै छी कतऽ। कैला नहि आबऽ सकै छै? तू तऽ अपना घरमे कखन तो आबऽ सकै छै, लेकिन तू अकेले अयले गे, मेहमान केला नहि एलौ? ओकरा काम छलै नहि तऽ ओ नहि एलै, ताहि दुआरे हम अकेले चलि एलियै। भने चलि एलै गे बेटी, तोरा सब भेटऽ लागि हमरा बहुते मन करै छल। हे, मेहमान केहन पागल आदमी है, आँय? एते दूरके रास्ता असगरिते छोड़ि देलकै, असगरिते जे एलियै तऽ संगे संगे अयतै तऽ नहि होइतै। सेहे देखियौ तऽ समधी, केना अकेले एलै गे? तोरा कुछो भेल हो की? हमरा मन कहैया जे तोरा जरूर कुछो भेल हो। गए मुन्नी, कथी कहै छलै हमरा? तू घर के बात कहने पर मौसी के कहै छी? हम कहाँ कुछो कहै छी, मुन्नी झूठ बजै छल। चुप, मुन्नी झूठ नहीं बज सकै। एगो बात याद राख, घर के एकोटा बात जे तू मौसी के कहले ने, मौसी से तोरा हाथ धोबऽ पड़तो। दुनिया से उठा देबो तोरा मौसी के, याद रखिए, दुनिया से उठा देबो मौसी के, याद रख। माँ के गोर लागि कऽ कहै छी, अहाँ जे कहब से हम करै लए तैयार छी, लेकिन हमरा मौसी के कुछो नहि करब। अहाँ जेहने कहब हम तेहने रहबै। हाँ तऽ मौसी तोरा प्यारा हौ तऽ जे कहै छियौ ओतबे कर। काजल, कथी सोचै छै बेटी? नहि कुछो मौसी। तू कोने कैला छै से कह ना। मौसी नहि कान बाबू, नहि कान, नहि कान। तऽ केहन भऽ गेली लटि के? जब तू खुशी छै तब ते कोने कैला छै से कहता। तोरा देख कऽ मौसी खुशी से कना गेलो। तोरा से अलग रहे छलू तऽ हमरा नहि नीक लगै छल, तोर याद हमरा बहुते आबै छल मौसी। तऽ चुप चुप, आब हम भेटलियौ ने तऽ तू चुप, नहि कान आब, बुझली ने? चल घर बाबू, चल। समधिनी, कतेक कनेने छी कनियाके, लऽ ने जाउ घर, भूख होती लागल। जाउ, हम कनि खेत दिसन सब हेतै। लऽ चल जाउ, चल बेटी, चल घरे चल। काजल, काजल, ये काजल, कनिका पानी लाउ तऽ। काजल ये। कथी भेला? हमारे घर से तू निकलली आ भाभी कतऽ गेल? ओ भैया, ओकरा हम घर से भगा देलियै। भगा देलही? म कथी कल तोरा से तू भगा देलही गे? ओ भैया, अपना सबके तऽ कहै छली ओ बड भला आदमी है, बड सुधुआ है, लेकिन महा बिगड़ल छल ओ लड़की। बिगड़ल छै? हे, उ कथी कह देलकै तोरा से? ओ भैया, हमरा नहि किछो केलकै भाभी, लेकिन दोसर छौड़ा जरे वीडियो कॉल में बात करे छल हमरा मोबाइल से, और केहन केहन गंदा गंदा वर्ड सब बजै छलन, से बाते छोड़ दह। आइ गे, से बात है तऽ एते दिन से तू हमरा किया नहि कहला? हो भैया, हमरो नहीं था छले, हमरा मोबाइल से चोरा चोरा के बात करे छले, आइ हमरा पता चलल। तू ओकरा भगेलही कैला? हम एती तऽ हमरा कहती ने, ओकरा तऽ हम काटि के गाड़ि देतियै। ओ भैया, हम तोरा एहि दुआरे नहि कहलियऽ जे पहिलुकबे घटना फेर से नहि दोहरा दह तू, ओहि दुआरे हम भगा देली ओकरा। गे मुनि, तू बड़ गलती केला, ओकरा ओहिने भगा देला, बड़का गलती केला। ओकरा कम से कम थूर थारि के पठेतै ने। हो भैया, तू जानते छ तोहर बहिन केहन सुदुआ छ, बेफालतू के ककरो हम कैल बात कहू? ओकरा सही जे मुँह से हम भगा देली, भऽ गेलै। हम ही नहि छलियै, बचि गेलै ओ। हो भैया, तू ओते चिंता नहीं कर, हम तोरा इज्जत के बारे में सोच लिय, ओहि दुआरे हम ओकरा भगा देली ग। मुन्नी, तू आइ बड़ नीक काम केला, तू प्रमाणित कऽ देला बिल्टू के बहिन तू छ। खाना लगा दियो भैया। नहीं नहीं, छोड़ रखनी, हमरा टेंशन भरल छौ। खाना ला कन के। नहीं, हम बाहर दिस से अबै छी। हो, खा ले ने भात जी। हाँ भैया के टेंशन भ गेलै, लेकिन हमरे नाम है मुन्नी। भैया के तत के घुमेलिए जिलेबी लेखा, तुरते भैया हमर बात पतिया गेलै। वाह रे वाह रे मुन्नी, तोहर दिमाग थमा न पड़ता हो। चल सर। काजल कपड़ा खींची छै बेटी आइ गे बेटी पहिले कते हंसी खुशी से तू रहै छले ग आइ आ जहिया से तू ससुरा से अइले ग तहिया से एकदम चिंता में रहै छै कथी होई से कह ना जे कहाँ कुछो होई मौसी कुछो हमरा होते तऽ तोरा कहबो नहि तू झूठे फूसे के बात में रहै छै लगा दे कि बेटी तोरा मोन तन खराब हो के से कह ना तो उ कते हमरा बजबित रहै छै कहलियो नहि किछो होई है तऽ तू काहे एकटा बात के धैने छै जो ऐसे हमरा काम करे दे तऽ जहिया से तू अइली एको बेर मेहमान फोनो केलको हुआ खोज खबर लेलको जे केना छी आ नहि छी से आँय आब फोन नहीं करही तऽ कथी में हमरे गलती है हम ओकरा कहै छियै नहीं करेला करे के मन से तऽ करते नहीं करे के मन से नहीं करते देख बेटी तोरा हम बढ़िया से चिन्है छी तू हमरा ओते नहीं खेलो बुझलिही ने तोरा जरूर ससुरा में कुछो भेल हो तब तू एना करै छै आ रुक हम मेहमाने के फोन लगा के पूछै छी जे कथी भेल तोरा केना कऽ कहियौ मौसी बात सब हम तोरे खातिर तऽ ई सब चीज छुपा रहल छियौ ओते दुख सहऽ के कारण हमर तू ही छी हेलो हेलो हाँ कैला फोन केलियै अहाँ कहू ने मेजमान पिताल उताल छी कि हमरा सबसँ जहिया से बौआ अयली एहिठाम तहिया से एको बेर फोनो नहि कैली डाले छियै अरे अहाँके बेटीके तऽ मुँहमे हम थुकबो नहि करब राखू अहीं आ कोन एहन गलती कऽ देलकै हमर बेटी से अहाँ पिता गेली मेजमान पिताउ नहि हैं अहाँके बेटीके तऽ हम नीक सोचने रही लेकिन अहाँके बेटी तऽ थर्ड क्लासके निकलल कते छौड़ा संगे की की केने यऽ ओकर जिमा के 10 रंग के धंधा करी अहाँके बेटी मेहमान मुंह पर ताला लगाओ हमर बेटी केहन है से हम एकदम बढ़िया से बुझै छी आ हमरा बेटी पर अहाँ आरोप लगाएब ए बेसी गर्मी नहीं देखाओ रे अपन दही के के कहै छै खट्टा आ बड़ मीठ छै तऽ अपने राखू आ अपने चाटू आ एकटा बात कहू तऽ मेजमान अगर हमर बेटी कोनो गलतिये कैलक तऽ आबि बैस कऽ समस्या के समाधान होतै कि ओना आरोप लगा कऽ हमरा लग ओते समय नहीं छै बुझलियै कि नहि चुपचाप अपन बेटी के अपन घर में राखू आ फोन तो नहीं करू हमरा जा ई तऽ फोन काटि देलकै आइ गे बेटी तू कथू नहीं हमरा कहै छै कथी भेल तोरा ससुरा में कह ना हमरा ओहि दिन से तोरा पूछै छियौ जे बेटी कथी भेलौ कथी भेलौ तऽ तू कुछ नहीं कहै छै आ मेजमान तऽ तोरा पर केहन केहन आरोप लगबियौ की ई बात सही है आब तोरा कथी कही मौसी हम कथी सही कथी गलत है से हमरा नहीं मालूम लेकिन हाँ हमरा पूरा विश्वास है कि हम कोनो गलती नहीं कयने छी देख तोरा पर हमरा पूरा विश्वास हवे लेकिन ओहिठाम की भेल हो तोरा साथे नहीं भेल हो आ मेजबान एहन एहन बात बजै है तऽ हमरा तऽ ओहि चीजके पता लगाबऽ पड़तै तू हमरा कह आ नहि कह कथी कहियो मौसी तोरा हम तो मजबूर छी ओहिके लेल नहीं कहै छी लेकिन चाबस कही हमरा घर वाला के घर वाला बक घर वाली पहिए ना लांछन लगबे किनको ओकरा नहीं अथी लगी।